विनय कर्ण यूट्यूब चैनल पर अपने के स्वागत अछि। अपने सब एहि चैनल के जँ एखन धरि सब्सक्राइब नहि केने छी तऽ फटाफट एहि चैनल के सब्सक्राइब कयल जाय और वीडियो के बेसी से बेसी लाइक, कमेंट आ शेयर कयल जाय। तहिना विनय कर्ण फेसबुक पेज के सेहो फॉलो कऽ सकै छी। देख रहल छी अपने ई राहत वितरण के दृश्य अछि। रूपनी गांवपालिका वार्ड नंबर 2 के ई दृश्य देख रहल छी अपने सब जे एहिठाम सोशल डिस्टेंसिंग के बहुत कड़ाई के साथ लागू कयल गेल छै और राहत लेबऽ वाला संपूर्ण व्यक्ति एकदम सोशल डिस्टेंस के मेंटेन करैत राहत लेबाक लेल लाइन में ठाढ़ भेल अछि। सामाजिक दूरी कायम राखल गेल अछि। ई आजुक आवश्यकता छी और एहिठाम बहुत नीक ढंगसँ सामाजिक दूरी कायम राखैत राहत वितरण कयल गेल अछि। रूपनी गांवपालिका वार्ड नंबर 2 के ई दृश्य अखन अपने देख रहल छी। देख रहल छी जे पुरुष आ महिला के अलग अलग लाइन रहल अछि और पुरुष महिला जते गोटे राहत लेबाक लेल आयल छथि सब गोटे साबुन पानिसँ हाथ धोला के बाद सोशल डिस्टेंसिंग के मेंटेन करैत लॉकडाउनसँ प्रभावित गरीब विपन्न परिवारजन राहत लेबाक लेल एहिठाम आयल छथि। तऽ ई बहुत सकारात्मक दृश्य बहुतो ठाम देखल गेलैए जे सोशल डिस्टेंसिंगके लोक ओते महत्व नहि दै छै, मुदा एहिठाम एकदम सकारात्मक दृश्य अपने देख रहल छी। ई राहत सामग्री जे 15 किलो चावल, 2 किलो दालि आ 1 लीटर तेल सहितक राहत सामग्री प्रदान कयल जा रहल अछि। आइ जे वीडियो लऽ के आयल छी एहिमे दूटा वार्ड, रूपनी गांवपालिका के दूटा वार्ड के वीडियो रहल अछि। वार्ड नंबर 2 आ वार्ड नंबर 4 के राहत वितरण कार्यक्रम के वीडियो लऽ के आयल छी। बेसी से बेसी संख्या में अपने सब एहि वीडियो के देख कऽ, पूरा वीडियो देख कऽ लाइक, कमेंट आ शेयर करब। विनय कर्ण यूट्यूब चैनल पर अपने के स्वागत अछि। अपने सब विनय कर्ण यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के लाइक करी, कमेंट करी आ शेयर करी। देख रहल छी अपने जे पूर्णतया सामाजिक दूरी के मेंटेन करैत राहत लेबाक लेल पीड़ित व्यक्ति सब लाइन में लागल अछि। ई रूपनी गांवपालिका वार्ड नंबर 2 के दृश्य देख रहल छी। दर्शक मित्र, ई दृश्य रूपनी गांवपालिका वार्ड नंबर 4 के अछि। एहूठाम देख रहल छी जे सोशल डिस्टेंसिंग के पूर्ण रूपे पालना कयल गेल अछि। राहत लेबाक लेल व्यक्ति सब सोशल डिस्टेंसिंग के मेंटेन करैत लाइनमे ठाढ़ भेल अछि। ई रूपनी गाउँपालिका वार्ड नंबर 4 के राहत वितरण कार्यक्रम के दृश्य छी। देख रहल छी अखन अपने सब विनय कर्ण यूट्यूब चैनल। राजनीतिक दल के प्रतिनिधि, सुरक्षाकर्मी, वाड़ा कार्यालय के प्रतिनिधि और जनप्रतिनिधि सब ई राहत सामग्री देबाक व्यवस्था मिलेने छथि। अपना सेहो तैनात ई स्थानीय युवा सब राहत वितरण में सहयोग करैत रुकनी गाउँपालिका वार्ड नंबर 4 के ई दृश्य देख रहल छी। लॉकडाउन सँ प्रभावित व्यक्ति सबके राहत उपलब्ध करायल जा रहल छै। राहत वितरण स्थल में सामान्य किस्मक हो हल्ला सब सेहो होइ छै। भेल छै कथी से अपन अपन के दे दे। सामान्य हो हल्ला के बाद पुनः राहत वितरण के काज शुरू भेल, मुदा पानि पड़ि रहल अवस्था में देख रहल छी अपने जे बारिश भऽ रहल छै, हवा बहि रहल छै, मुदा तैयो राहत वितरण काज के निरंतरता देल जा रहल छै। ई आधारभूत विद्यालय छपकी रुपनी गाउँपालिका वार्ड नंबर 4 के दृश्य छी। देख रहल छी पानि के बूंद और छाता लऽ कऽ सेहो राहत लेबाक लेल व्यक्ति सब लाइन में ठाढ़ छथि। पानि पड़ि रहल छै तऽ जँ वर्षाके अवस्था आबि गेलै तऽ किछु जे सोशल डिस्टेंसिंग के गप छै से पूर्ण रूपे एहिठाम पालना नहि भऽ सकलै। देख रहल छी अपने एहि कात महिला सब लाइन में ठाढ़ अछि, मुदा विषम परिस्थिति, हवा पानि के परिस्थिति, एहि कारणे सोशल डिस्टेंसिंग के मेंटेन नहि भऽ सकलै। मुदा शांतिपूर्ण ढंगसँ रूपनी गाउँपालिका वार्ड नंबर 4 में राहत वितरण के काज संपन्न भेलैया। 200 जे छूटल परिवार छलैया, कहू तऽ 200 परिवार के पहिने देल गेल छलैया और 200 परिवार के ई एहि कार्यक्रम में राहत देल गेलैया। सुरक्षाकर्मी, नेपाली सेना, नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी बल और राहत लेबाक लेल लाइन में उपस्थित ई महिला सब, पुरुष सब, सब गोटा राहत लेबाक लेल आयल छथि। शांतिपूर्ण तरीकासँ राहत वितरण काज सम्पन्न भऽ गेलैए। विनय कर्ण यूट्यूब चैनलके लेल ई न्यूज रिपोर्ट।